जी नमस्ते नमस्कार। हम अहाँके छोट भाई गुंजेश आनंद अहाँ सबसे हम एकटा विनती करै लए चाहै छी, आग्रह करै लए चाहै छी जे हमरा अहाँके महान से महान पर्व कही, पाबनि कही, तिहार कही, जे मिथिलाञ्चलके सुप्रसिद्ध पाबनि छी, जे किछु दिनके बाद आबैवला अछि, इएह मकर संक्रांति, जकरा हम अहाँ सरल भाषामे कहै छियै तिला संक्रांति। तऽ खास करि कऽ हम ओहि दर्शक भगवान सबसँ कहै लए चाहै छी जे अपना देश छोड़ि कऽ दोसर देशमे रहैए, यानी विदेशमे रहैए, सब साथी भाइ सब, सब दर्शक भगवान सब कहै लए चाहै छी, अहाँ सब ई मनमे नहि राखब जे हम अपन देशमे नहि छी, हम अपन माय बहिनके साथ नहि छी, जे हमरा मकर संक्रान्तिमे तिलुआ लाइ, मुरहीके लाइ, चूड़ाके लाइ खाइ लए मिलत। तऽ एक रत्ती नहि टेंशन करब, किएकि लड़का जब पैदा लै छै तऽ जिन्दगीमे ओकरा सबसँ पहिले ई भऽ जाइ छै जे केना करी जे हमर पर परिवार, हमर घरके माँ बाबूजी सब खुश रहत। तऽ हमरा अहाँके नसीबेमे रहै छै सबसँ पहिले पैसा कमबैके। तऽ साथी सब, दर्शक भगवान सब, अहाँ सब पहिने बहुत पैसा कमाउ आओर हम माता भगवती से इहो कृपा करबै, मकर संक्रान्ति तिला संक्रान्ति भगवान से ओहो गुजारिश करबै जे जते भी हमर दर्शक भगवान सब छै सबके कमाइमे बरकत दियौ, खुशी रहो। और अहाँ सब जब नेपाल एबै, अहाँ सब पुनः तिला संक्रान्तिमे समर्पित हेबे करबै, लाइ मुरही तिलुआके खेबे करबै। तऽ अहाँ सब एक रत्ती मनमे पीड़ा नहि राखि कऽ खुशीसँ अहाँ सब झूमब आओर मस्तीमे रहब, हमरो सबके याद करैत रहब, हम अहूँ सबके याद करबे करब। आओर हम अपन तिला संक्रान्तिके वीडियो अहाँ सबके बीचमे आनन्द कुमार यूट्यूब चैनल पर प्रस्तुत करबे करब, तऽ अहाँ सब देख कऽ अपन जिज्ञासा प्रतिक्रिया जरूर देब। बहुत बहुत धन्यवाद।